कथी ढकना तोरा देखाय नहीं आ धक्का के मारै छी रे हमरा नहीं देखाय तोरा देखाय हो नहीं तो साइड हो जीता रे रे और ई नीचा कऽ के बात कर हम साइडे भऽ के जा रहल छली तू जानि बुझि कऽ हमरा धक्का मारलही ये रे रे तोरा बेसी गर्मी भऽ गेलो रे हैं हाँ है हमरा बेसी गर्मी मार लियो धक्का तू कथी कऽ लेबही आँय देख कथी कऽ लेबही आ बहुते चीज भऽ जेतू से बात बुझि रहा यौ हम कथी देखी तोरा सन सन बड़े बड़े बाबू के देख के बैठ गेल छी बुझलिए नहीं तो तू धक्का मारे वाला तू हमरा के कथी धारने छे से तू हमरा? हट के बात करना आ देख हाथ नहीं लगा हाथ नहीं लगा बात ठीक नहीं होतो लगा देलियो हाथ कथी कऽ लेबही तो ए तू बेसी हमरा जोरगरी देखबै छियै हैं आराम से आवाज नीचा कऽ के नहीं तो ई बोल जे रहल छ नहीं तो बोलो लाइक नहीं रहबे उल्टे गलती आ उल्टे सीना जोरी हमरा ला करै छियै नहीं तोरा बेसी पावर हा है पावर कऽ लेबही कथी तो ए ए ए ए कहलियो ना आवाज नीचा कऽ के बात कर बुझली कि ना बुझली कि ना तू हमरा बेसी गर्मी देखै छी झगड़ा करै लगे एलियो करी ले एलियो करी जा बड़का जीजा के ढकना भैया जोरे झगड़ा होय है अच्छा हम घरे पहुंच दिया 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 साथ तोरा सब कमजोर है अपना हँ ये बैठल छियै नहि अरकञ्चन पारने छी नहि तऽ सुखबै छी ओहि दुआरे बैठल छी हँ कहली बकरी पट्ठू कोनो छूत आ जेतै ओहि दुआरे आ कहली खा लेली खाना ए हमहूँ खा लेली कहली केना छियै हमहूँ ठीके छी अहाँ रहू ने ठीक से कहली एगो बात कहू कहली ने अथी अथी घरे ने भैयाके रू घर ल से एगो घरारी बिकायवला है तऽ भैया कहलकै से कीन लिए ला वही ल ओ कीन लेती ने तऽ बढ़िआँ रहती तऽ घर घरारी हम कहाँ कहै छी से नहि हँ देखू सब दिन झगड़ा लड़ाइ हर हर खटखट होइ छै अहाँके बढ़िआँ लगै है ताले अपन खेत हटाके घरारी कीन लै छी अहाँ कमेबे करै छी पैसा करू होतै तऽ अपन घर बान्हि लेब तऽ कथी करबै कहू ने ए, तऽ अहाँ एक रत्ती टेंशन नहि लू बुझलियै ई बात हमरा पर अहाँ छोड़ि दियौ हम ई काम केना के निकालबै ने से ओ हमरा हाथमे है अच्छा ठीक है तऽ बढ़िएँ से रह बुझली ने हम तऽ बढ़िएँ से रहै छी ने मायगे कुटी कटलिए से ओनो चलि गेलै पूरे बाहर दै छै नहि तऽ हमरा गरिया बिना मतलब गरिया लगैत रहे गली दीदी बड़का जीजा के मारि हो मारि भऽ गेलै ककरा जोरे मारि भऽ गेलै गे ढकना भैया जोरे झगड़ा होइ छलै हुआ दुनू के खून पटका पटका चलो गाछी में चले ना गे दीदी पटका पटके हो चले और चले मर्दवा घर नहीं चलो के के चले के पटके गे दीदी तू दौ जो दौ के खाइ के गेल चले के बहिन जो ना तो ओ बाबू राजा कनिया छोटे धड़फड़ी में जाइ छ काका कहाँ दून एकरा मारे उ ढकना से लड़ाई भ गेलै कहाँ दून केकरा मारे है एकरे भतीजा के डिपका के मारे है हाँ कत हे कान गेली ओने गाछी दिशा गाछी दिशा हाँ। अरे बा चलो चलो तो चलो तो गे भुटकी कैला हम सियात भेल छी अकला बाबा में कर छी कथी भेल ते ता अब बच्ची के दीदी थाकि गेली बाबू दौड़ते दौड़ से परेशान छली भऽ गेल कथी भेलै से बड़का जीजा के आ ढकना भैया के झगड़ा होइ छलैया तऽ दीदी के कहली आई गया आ झगड़ा भेल तकर तू खबरी लेल बन खबर सुनाबेली है कल मार खाइ देली मोटका के बाजार खसुआ टुनकी वाला के हे गे बड़के जीजा के छले पटक देनी बड़ मार मारल के कथी कहली जीजा है की हन के जीजा उ तोहर गाय आई के हमरा मारने से तोरा था नहीं कहता पहिने कथी तोरा कहिया मारल कौआ? आइ के मोटकी मोर दिमाग के आदमी, हमरा काल मारल के तोरा भैया नहीं कहलको? गई हमरा कहाँ मालूम रहे से तोरा मारल कौआ, से बात बुझती तो हम कैला ओते अब सियात होती, भने मार खाई देती ओकरा हम। भैया हमरा चपले चपले खैन देलक, ये रे खैन देलक, हमरा नहीं से देना छल बढ़िया से बजर खसुआ। आई गए तोर भैंसुरा तब मारल कौआ। ओन भैंसुर के ने गोर में कोरी फुरतै, लखबा धरतै, टुनकी धरतै, बुझली? गई दीदी हमरा नहीं छले था कि तोरा पिटल को, ओना तो होते बढ़िया मार खैली। हे दिन कर दीनानाथ, जे गोर हाथ लके हमरा मारल के ने वहां टूट जैतो आ उ गोर त तोरा हम 1.25 किलो लरू चढ़ेबो। गई दीदी लरू खाला हमरो बोले है। गई लरू खाली ओकरा टूट दे दे तोरा लरू, तोरा खसी के मांस खेबो हम, बुझली? बाबा के बेटा छला तो फरियै ने। ये केना जी, केना जी? ठीके छी हम, की केना रहब? कथी भेलो बुआ, कथी भेलो? देख हम जाइ छलियै। हाँ। आ जाइ छलियै तऽ जानि बुझि कऽ ढकना हमरा धकिया देलकै। हाँ। ये माय गे समा पढ़ तऽ नहीं तऽ क्यों ना? आ चोट लागि गेलै। जानि बुझि कऽ धकिया देलकै आ वएह लए कहलियै तऽ हमरा जरे मारि करऽ लगलै। ए ओतने टा बात ले मारि करऽ लगलो रे। हाँ उ जबरदस्ती धकले चले हमरा। ऐसा हम ई बुझलियै काका। हाँ। कि उ ओहने नहीं मारि करे है। हाँ। ओतने टा बात लए कहूँ मारि करते कोई ना, हमरा बुझायल ग चढ़ाओल बढ़ाओल। चढ़ाओल बढ़ाओल कोई ओकरा चढ़ाओ नहीं है तब उ हमरा जरे जान कर रगड़ा के कहले मारि करे ला। आइए तऽ अहाँ गेलू मारि करऽ लगलियै, चलै दिना। ये हम मारि करे ला नहीं चाहे चलिए तैयो सार जान बुझ के देह में सटे ला आबै चले आ धाकिए अबै चले। देख काका एक एक करला से नहीं होता। हाँ। हम बुझ गेलिए कैला उ हमरा मारलक या। कैला मारलक, कैला मारलक या? उ चिकन मुहिया के वजह से उ हमरा मारलक या। हम मारली चिकन मुहिया के आ चिकन मुहिया ओकरा कहि सुन के हमरा मारि खियबे है। ओहो बेर घर में विवाद होइत रहे भुला जरे तो ओहो बेर बिन बाते के बात ला मारने रहे हमरा ने ढकना। आ अहू बेर जा ओकरा हम पिटलिए काल्हि, आइ हमरा ई पिटाइ खिया देलक। हाँ हाँ ठीक है बात कहै छै, इहे बाते है। हाँ ठीक बात कहै छी बुआ तू। नहीं नहीं चल तो ई बात ओकरा बढ़िया हाटन है। डाटन नहीं पड़तै की? तऽ हाटन डाटन नहीं देबह तऽ ठीक लगै छ तोरा सबके तऽ इएह मारे पिटा पिटी चलते नहीं कोनो बात। ओ सार तऽ ढकना भागि गेलै, नहीं तऽ सार आइ वएह हमरा मारि दै कि हम ही ओकरा मारि देतियै। ये ई जे है ई नगिनिया सब एकरे कैल धैल है, सब इहे तऽ करबै। चलू तऽ कनी घरे घरे चलू, ओकरा आइ देखबै छियै हम केना हम हमरा कहलकै मारै सबके लए। बढ़िया बुझाइ छ। हम नहीं हम माफी मांगि लेलियै तैयो नहीं ओकरा संतुष्टि भेलै तऽ हमरा ओ अपना लभर कहै छ कि यरवा कहै छ तेकरा से पिटलकै। नहीं नहीं ई सारा सर गलत है बुआ, कह पड़तै। भैंसुर के पिटलकै ई यरवा से, एहन कतौ सुनने चल। चुप न चुप न, कैला हल्ला करै छै? हल्ला हम करै छियै। चल। तू तऽ की से की कऽ देलह? आइए घुमल भऽ गेल? कतऽ घूमऽ गेलियै? घूमऽ नहि गेल छलियै? अहूँके बात रहियै ने हरदम। आइए घर में जी नहीं टिकैया अहाँके? तऽ कथी करू, भरि दिन अहीँके हम निहारैत रहू। कहै छै हमरे निहारैत रहू? काम देखऽ नहि पड़तै? कोन बहरामे काम करै छै? छोड़ू ने, बड़ काम कथी भेल, बड़ पिता छै की बात? हाँ हमरा लग रहतै गपशप करतै से करबे न करै, खाली बहरे बहरे छिछियाइत रहै। बूढ़ भऽ गेलियै आब, कते सब दिन अहीं लग चिपकले हे रहू। बूढ़ नहि कहू, अखन तऽ छोड़ा के लाइन मारबै तखन तऽ चलि औतै ग। अही रौ बा, एते घमंड सच कहै छियै? जाउ तऽ एकोटा कोनो अकलो बकलो के हमरा पटिया के देखा दिअ तऽ बात करै छी। आइए अहाँके लग कथी नहि पटतै? हाँ तऽ पटा लिअ ने तऽ। पटा लेबै तऽ बाप बाप करतै ग बैठ के बुढ़बा। बाप हम बाप बाप करबै तऽ के करतै? हम कोन सार के गर्दन कटाइ के छै जे अहाँ पर नजर लगेतै। एगो बात कहू, हम जे बाहर रहै छियै ने अहीं पर ध्यान दैया। झूठे के मस्का जे लगबै है जे बोल मान जेतै कहि के गाँव नहीं के बहिन ओ बहू, हम तऽ कोइ नहि छी अहाँके। फेर जथा ई बहिन के बारे बीच में नहि आनू, हमर अहाँके बात छै, हम अहाँ करू बहिन वाला बात करबू तऽ ठीक नहि। कथी भेल भौजी? नाम लैते हाजिर भऽ गेल बहू। लबुरी कोई केकरो हमर लबर सटकी करहे करिए केना? अहाँके भाई कथी अहाँके सही है? गला रहता एते की बहुत ठीक बात कहै छौ भैया। कैला ने अही के हाथ तब ने नाम लैते हाजिर भऽ गेल। है चुपू, घर छै तऽ नहि एतै? हो भैया आँय? ओहि दिन तू नहीं कहने छल घर आ रही है बात, हम्म तो ओकरा से हम बात कैलिए। ए मेजबान कथी कहलकै? तऽ कहलकै ठीक है से लऽ लू अहाँके विचार। ए ई तऽ खुशीके बात छै। आ तू जे कहली ने गहिकी खोजै लए, हाँ। तऽ हम 2-3 आदमीके भजिएने छियै, देखै छियै ओहिमे से केकर से बात मिलै छै। ठीके है तऽ बात कर, हमरा ओहि घरमे एक रत्ती रहैके मन नहि करे भैया, कथी कहै। तऽ ठीक है, आ ओना तू कहबी ताले हम अपना तरफसँ बेना बाटा कऽ देबौ। तऽ ठीक है कऽ दू ने। ठीके छै। आओर सब घरमे बढ़िआँ छौ ने? आब तऽ कुछो नहि ने कहै जाउ। हमरा कहला कथी कहते, जब हमरा शेर नियन भैया है तऽ हमरा दोसर हाथ केना लगा लेतै कहते पहिने। तऽ ठीके छै, नहि कोनो बात। ओकरा तऽ थाहे नहि छलै कि तू आयल छौ, ताहि दुआरे हमरा ओ हाथ लगा देलकै। हे हम बाहर गेलियै तकर मौकाके फायदा उठेने रे। सारके हम कखनो जाके चीर देबै, तू टेंशन नहि ले, गप्पे टा मारबै। एले जाउ ने नाश्ता पानी करेबै। चलो अंगना चलो। चलू। यौ अहाँ नहि जेबै? जाउ ने, हम अबै छियै ताबे खुआएब ने। बैठल रहू। चल। बाप रे, हमर जे छै ई लटलाही हरदम रहल टीवीएमे, की करी घरवाली छियै। नगिनिया के आइ छोड़बै नहि, घर में जहिया से आयल तहिया तो तांडव कर के रखने। अच्छा अच्छा, अस्थिर से रास्ते से कोनो बात हेतै, चलो ना आब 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 तऽ। ये नगिनिया जा हेबे न करे घर में। अच्छा डॉग खुश जे ने से कहि देबै हम ओकरा। हम बैठले छी तो बैठ। कतऽ चलि गेलै, कतऽ चलि गेलै ये? हे कतऽ गेल हा? आँय दियौ ने काका के बेटी। अच्छा ठीक है, हम लऽ लै छी, लऽ लै छी। आँय यौ काका के ऊपर नहि जइतियै बैठै लए। आ नहि नहि, भाग भाग गेलै, भाग गेलै बौआ, चोट लागल है तऽ। देख जाले ओकर ताय नहि है ताले ओहने घरसँ निकलल है के। से बात तऽ ठीके कहै छी दीपका। आब रहि गेलै एक बेर पूछै छियै आ समझाबै छियै, नहि समझल मारतै तऽ अगाड़ी बात बढ़तै नहि रौ। काका बात तऽ ओकरा बात में समझायल जेतै, लेकिन जहिने पिटबेलकै ने ओ तहिने ओकरा पिटबै पहिले। देख कनिया, राष्ट्रीय से कोनो बात होतै आ सबूत नहि रहता, कोनो बात जे करबह तऽ काल्हि जिका फेर घटी मानऽ पड़तौ, तऽ ई सब ठीक बुझेतऽ तोरा? पिटलक ये से ई चेन्हा नहि देखाइ छै, तब कथी सबूत चाही तोरा हौ? फेर जाय नहि छै बात नहि बाजा। बुझलिए ढकना तोरा मारल को, लेकिन ई तोरा मारि किए ने हो से तऽ सबूत नहि ने है। बुझलिए ढकना अति दोषी भेलै। तो तऽ ढकना से पूछल जेतै ने तऽ कहतै ने ओकर नाम। आब ढकना से पूछल जेतै, आब इएह है कि नहि है कि ढकना अपना मन से मारल को, से चीज पूछल जेतै। एकदम तोहर कहना सही हो। ए वो अपना मन से मारना होता है तो ठीक है, ओकरो चार गोटे मिल के बना देते तो केहन मन होता है। ओहि सार के तऽ हम बनेबे करबै। अस्थिर रह कनिया, अस्थिर रह, बुझलह कि नहि? ओहि बातके हम पता लगबै छी की गलत है की सही है, ताहिके बाद ने कोनो बात करल जेतै। ठीक है एकर बेटा, एना कर। हाँ। तू अपना हिसाब से पता लगबह हाँ। कि कतऽ से षड्यंत्र रचायल है, बुझलह कि नहि? हाँ तऽ या केना ने हम पता लगेबै रौ। हाँ तऽ खाली ओकरे चिकन मुँहे चिकन मुँहिया के तरफदारी सब दिन नहि करैत हम रह। तरफदारी करऽ के बात नहि, जे सही है से सही करबै। हमरा कहियो केकरो जरे माय झगड़ा होइ छल? आँय बाप मरि गेलै नेनेटा मे, केकरो से केकरो मुँहा टूटी भेल? आ जहिया से बियाह कऽ के घर मे एलै तहिया से हमरा 2 बेर ढकना पीट देलक, ई बढ़िआँ बात तऽ नहि ने भेलै हौ? नहि नहि, ठीके बात कहै छी, तोरा कहियो नहि मुँह ठूठी नहि। आब क्या ने गेलियै की घरमे नहि कहै बौआ, ककरो पैरे लक्ष्मी आबै आ ककरो पैरे चलि जाइ, तऽ ई तोरा घरमे हम नहि कहै छी हरा शंखनी से चलि आयल हो। वएह पर लागले तऽ धने संपत्ति नाश करऽ पर लागल है, क्या घर अच्छा, बर्बाद करऽ तो पर। सब आराम से रह कनि, आराम से रह, हम जाइ छियै ओहि बातके तौर तरीकासँ भजियाबै छी एक बेर, बुझलह? होतै काका होतै। ठीक है ठीक है, तू है हमरा कहबह तभी हम कोनो बात। हँ हँ। गरम पानि से अथी कऽ दै छी, साफ सुफ कऽ हाँ, दै जा, छी। जा। तऽ चोट लागल है, मलहम लिअ पड़तै यौ। गरम पानि करू ने कनि। करै छियै। एहि लए सार मारि देलक 2-3 फाटि, ओ सार भगलै या ठीके। ओकरा तऽ सारके अनचेके मे एहन मारि मारबै कहियो कि सार दतियाइए जेतै। केना है ढकना भाई? बड़ा अच्छा, कतऽ गेल छल? की कहै छ, सार के एगो के चटनी बना के एलियै यऽ। चटनी केकरा? उ सार दीपकानी ह तकरा। ए मतलब हाथ लगा देलही, बढ़िया जखा मारलही ने? ओ भैया, मारबे नहीं केलिए, ओकर बाते छोड़ दऽ, सार के कमती में हाँ। 10 बोतल पानि चढ़तै। हे तते बेसी मारली? तते मारलियै। चल बढ़िया बात छै। जब दुश्मन के ने दुश्मन पर जब कोनो मुसीबत पड़ै छै ने हाँ। एतऽ सुकून मिलै छै की। ए तोरो दुश्मन छ? हमर रे हमर कोई दुनिया में दुश्मन छै तो वहे छियै, बुझला कि? ठंडक मिललो नहीं? बहुत खुशी मिललो। तू जे हमरा ई बात सुनेला ने, हाँ, तो बुझाइए तू ने सार के हम मारली। हाँ, चिंता नहीं करो ना, ककरो फुरबावे के रहते तो तो नहीं जे हम अकेले काफी छी भैया। नहीं नहीं नहीं, तोहर सहारा तो हम नहीं लेबो, यानी हम कहियो ई चाहबो जे तू जाके ओकरा पीट। हाँ। ओकरा ले हम काफी छी, लेकिन तू जे मारि देला ने ओहिसे हम बड खुश छियो। आ ओना मारलही कैला? हो भैया, कैला मारली उ बात छोड़ दह, लेकिन मारलिए बढ़िया जी का से बात बुझ मात्र। आ हमरा ओते बुझू के नहीं आ, बुझले कि ना? सुन ना, एगो बात कथी रहे? हाँ। कोई जग्गा ले वाला हेतौ ने? हाँ। खेती वाला, तो बात करिए। ए कोन खेत बेचै छ? कोन खेत छै ओ तोरा पता चलि जेतौ, लेकिन तोरा गहिकी मिलौ तऽ हमरा एक बेर खबर कर। अच्छा अच्छा, नहीं कोनो बात, जेनाहिते गहिकी मिलते ना। हाँ। हम तोरा खबर करबो। ठीक छै। और कोनो बात? नहीं, बस आइ तऽ तू हमरा बहुत नीक बात सुनेला। ल तऽ भैया जाइ छियो। ल। ल हेतै केना कऽ के कहि दियै कि ओकरे बहिन के कहला पर मारलियै, नहिए बुझतियै सएह में ठीक है। कोहनिया के कनियो लाज शरम नहीं है कि अपने घर के लोग है सेहो विचार नहीं है। क्या गेलिए कोन जन्म को दुश्मनी हमरा सबसे निकाले है। आब घर में एली मिलजुल कर हब से बुद्धि हेबे न कर, जहने संस्कार में से आयल रहते तहने रहते न। एको रत्ती शरम भेलै आइ अपना से बड़का केना मारि खुआबै छी। बाधे ओकरा घर में रहे के रहते तब ने बंड नाइत करे। बढ़िया भेलो ने मारि खुएली तऽ बढ़िया भेलो ने। आइ इहे तो आइ छली ने कखनी हमर यरबा भतरबा ओकरा थुरे कहि का। ए करी किया जे से बात ने कह दे छौ, बुझली ने? ए हम जे से बजै छियै। कथी कथी भेल तोरा? कत पहिने हमरा ढकना से मारि खुएली निमन लगलो ने हमर साई के मारि खुएला का? कथी बजली? ढकना से हम मारि खेल तोरा साई के? करी क्या हमरा कह दे छौ आग नहीं उठो, बुझली ने? जे से लगा के। ए आग उठबै छियौ हम कि आग भजै छै तू हमर घर के सुडा करे पर लगल छै आइ? हम कोइ आग भाजब जे आग भाजै से भूता है अपन। हाँ गे सौतीन हम बुझै छियौ ने तोही मारि खुएना छी, बुझली कि नै? प्रूफ कथी? प्रूफ देखो त हमरा। ए तो तोहर भइयो के प्रूफे चाही आ तोरो प्रूफो चाही ने? बिन पत्र माने बिन प्रूफ के तू केकरा नाम लगेबे दोसर के? हाँ तो ये सब तरी वाली के मुंह देख ले, तू प्रूफ मांगे छ ने सब कुछ को तोरा इतना प्रूफ देबो, बुझले कि नै? चल हट। बड प्रूफ वाली भेलै। हमरा तो प्रूफ आनि के देखबै छै कहाँ? आ प्रूफ जे मिल गेलो ने जहिने हमर घर वाला के मारि खुएन छी तहिने नै थूर देलियो ने तो हमर नाम नै सब त तू थूरे वाला हमर के छै केहन गे? गे तो तू मार खुआवे वाली के छै गे? तो हम के छै? कभी मारि खेल नै कभी खुएले ने ठीक है नै खुएले ढकना तोर भतार के साय तब मार। तोरे साय होता ना जा तोहर साय तब साय के मारब ढकना, बुझली ने? हम नै हमर साय हमर साय है कही ना चोरी सीना जोरी करे छै जाइ छै ओइ समय भेटै ला आ चढ़बै छै ढकना के। ढकना तऽ मारि खेबे करतौ लेकिन थालक दो तो तोरो छोड़बो नहीं, कनि होश कर। भीड़ के देख लिए तब कब तू एकटा बाप के बेटी छै, बुझली ने? तोरा में? हाँ। ठीक है ठीक है कि नहीं कोनो बात भीड़ के देखै हो कि तोहर लाश गिरे हो से बात के बात। त तोर लाश गिरो हमहू देखै छी कि तोरा कते पावर हो दे में, तोरा साई के दे में कते पावर हो। अच्छा अच्छा ठीक है, पावर लग चले छै एकटा भाई के पावर आ एकटा चिकन मुहा हो नगिनिया के चिन्ह नहीं सकल है त तै पूरे छै ने। ठीक है नगिनिया त तो लगे छै करी कलिया नागिन बट गए छोड़ ना, हम अइली ना तो हमर घर निमने छल, लेकिन तू एला ना तो हमर घर के बर्बाद करे पर लागल छल। निर्लज्जिया बेलज्जिया कहीं का नहीं तन ई ई रहता तो कहियो भाई भैयारी में कहियो मेल नहीं हुआ देती। तो छिया ही बेटी कत कहाँ से चलि आयल है। भाई भाई हाँ कहाँ? कहलियो तो सब जेना पानी करे छी ठीक बात बुझाय। हाँ हे, कथी बजै छौ? ककरा घर में हम हुलि गेलियै? रे ककरो घर में नहीं घुसलियै, लेकिन तो ढकना हाथे डिबका के जे मारि खेली ई उचित बात बुझायो तोरा? हे जेहे मन से हे ने बजा, बुझला कि ने? नहीं तो हम बिसरि देबो कि तू बुजुर्ग छौ। हे दीपका के मारे खातिर हम ढकना के सहारा लेबै हैं? कथी हमरा देह में पानि है? आ तू सोच केना लेलह जे हमन से नहीं बोला, बुझला कि ने? देख। ओहो दिन ने हाँ तोरे मुंह देख के हम छोड़ देलिए। यदि ओकरा हम मारऽ चाहते ने तऽ ककरो खोजऽ नहीं पड़तै, ने असगरे बौआ ओकरा लेल देखी काफी छै। अभी तोरे और जने विवाद भेल है एकर मतलब कथी? हमरा मन में आयल गो कि तोहा सब मिल के एकरा मारि खियलियै। ए मन में आ दिमाग में जे चीज चलै छौ ने ओकरा दिमाग से हटा ल, बुझला कि ने? आ आइंदा एहन आरोप हमरा पर लगेला तऽ हमरा से खराब कोई नहि हेतौ। बोलै छ तऽ कनि हिसाब से बोल।